जाए है। आ तू कोन गली में छी? तोरा जे छिटके पड़तो त तू ठंडा जेबी। हेलो दास, सुना सुन के नाचिए यौ। फेनो चले लगे बंशीधर चौधरी के रोस्ट वीडियो ल के। अहाँ सब पूरा वीडियो के देख दियो। हमरा कनको दया नहि अबैया, आँय कनको दया नहि अबैया। कनी हमरा वीडियो के तऽ कनी शेयरो तऽ कऽ दियौ। अहाँ सुन के बुझाइए दयो नहि लगैया। देखियौ एते छोट भऽ कऽ रोस्ट वीडियो बनबै छियै, लेकिन तैयो ने अहाँ सुन दया करै छियै। हमर वीडियो के कनी शेयर कऽ दियौ ने, आ कनी लाइको कऽ दियौ, ओहि साथे में चैनल के सब्सक्राइब कऽ दियौ, आ नीक लगे तऽ कमेंट कऽ के सब चीज बता दियौ। अहाँ सुन जे वीडियो देखै छियै तऽ सीरियस नहि लेब। ओ बंशीधर भैया, अहूँ ने सीरियस लेब, कैलाकि ई वीडियो मजाक के लिए बनबै छियै। तऽ ठीक है, वीडियो शुरू करै छी। रे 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 रे, जब ई दोसर मौगी छौरी ल करी तोरा बहिने के मारतो कि लालीपॉप जतो चबेले? बहिने के मारतो ने। जब ई दोसर मौगी के सन कवेला तो बहिने के मारतो कि लालीपॉप जतो चबेले? बुढ़ चोदी घरान काहे के सिमरा। No, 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 no. गे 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 गे, फोन कत कर छी? गे गे, फोन कत कर छी? हैं ए, देखा तो केहन एकर मुंह लगे भैंसी जी का। देखा तो केहन लगे, ओते मोट के ठोरंगा लेप लेने आ, आ दोसरे छोरा सुन के बिगाड़े है। हैं देखा तो ओते मोट के ठोरंगा लेप लेने आ, बानर जी का यहाँ तक के मुंह बने है, जना तो जी का मुंह ने हमरा के गए हैं। बुढ़िया के बोली सैया सहवा नयाब से, बुढ़िया के बोली सैया सहवा नयाब से। गे ठोर लटकी मौगी, गे गे ठोर लटकी मौगी, उ बुढ़िया के बोली केला ने सहबी? गे तो सहबी तू केला ने? मर्दवा से कभी मार खेबे के विचार होगा? मार खेबे के विचार से मर्दवा के कर छिए? ठोर लटकी काहे के, बुढ़िया के मार खेबे के विचार है? आए के ठोर लटकी गे, न तो बुढ़िया तोरा कथी केलको गे? ए बुढ़िया कथी केलको से तू घर वाला फोन क के उल्टा सीधा बतियाइ छी? ओते मोटे ठोरंगा लेप क आ घर वाला जरे उल्टा सीधा बतियाइ छी। ठोर लटकी काहे के। हमारे खाता पर पैसा भेजी हम पैन जाब से, हमारे खाता पर पैसा भेजी हम पैन जाब से। गे गे गे, बुढ़िया के खाता में जे पैसा भेजे हो त तू बुढ़िया के खा न दै छी, पिया दै छी, खाली जूते सियाबै छी। अगर जे तोरा खाता में जे पैसा भेजतो ने, बुढ़िया के खा देबी ने पिया देबी, गैरा चेर के मार देबी गाय। बाप रे, जे टुक्की के छोड़ लटकी के जन्म। No, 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 no. गे दू गो पेट वाली मौगी, गे गे दू गो पेट वाली मौगी, गे ओकरा ओना केला खिचार खिचार के मार छी, केला खिचार खिचार के मार छी गे। वो अपन घर वाली से जे गप करे है तो ओकरा केला खिचार खिचार के मारी। तोर बेटा से ओना के मार छी गे? हैं तोर बेटा हा। हमर सैया देलकै मोबाइल किनी नोकिया, से हो छीन लेलकै सास भई खकिया, से हो छीन लेलकै सास भई खकिया। चार चार गो भतार जन गप करबी त मोबाइल छीनतो ने त कथी करतो गे? गे करतो कथी? चार चार गो भतार जन गप कर देखो तो आ तुम छीनतो ने गाय? हैं नहीं छीनता नहीं तो 10 गो मोबाइल और किन कर देते तो से 10 गो भतार जन गप करता है। हैं से मरबे तो रहता है। थाना केस करब सास पर जाइ छियै, थाना केस करब। गे गे गे, जोरो कोन पुलिस ला तू केस करबी गे? गे कोन पुलिस ला केस करबी? जे पुलिस ला केस करबी ना से पुलिस हमरा ससुर है, हमरे ससुर। जो केस कर दे जो। औरिया मुना मुँह चमकाबे नहीं ते गाय देबौगे, छौरिया मुना मुँह चमकाबे नहीं ते गाय देबौगे। रे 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 रे, मुंह ने चमकते करी कौन ता रा कौन ता मुंह ने चमकते ता? ओकर सास ससुर मर गेल है? आय मर गेल है? ओकर सास ससुर मर गेल से कौन ता आय? ओकर सास ससुर मर गेल है नहीं त तू तकबे कर छु उन छोड़ से खाली गेंद लचको हुआ। करम में दोसर सैता भतरा के मुरी मोचाय देबौगे, करम में दोसर सैता भतरा के मुरी मोचाय देबौगे। तोरा छोड़ देतो, तोरा छोड़ देतो ना। ओकर घर के केहन आदमी है तो सीधे फलकाइए के मार दे तू। No, no, no. गे भले हम नहीं जीबै तोरो गोली मार देबौगे। रे रे रे, तू अगर गोली मारबी त हम तोरा छोड़ देबा, तोरा छोड़ देबा। हमरा घर में बड़ धरगर हंसू है, ये वाला का गैरा फाड़ देबू। No, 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 no. तो बस आय के लेल एतबी वीडियो रह दियो, मिले छी नेक्स्ट वीडियो में। तो अहाँ सुन के केना लागल ई वीडियो तो कमेंट क के बता दियो। तो वीडियो के लाइक नहीं केने छी तो लाइक कर दियो यो शेयर कर दियो। हम धिया पुता छी तो हमर सब्सक्राइब नहीं करबे की, कनी सब्सक्राइब कर दियो। तो चलू मिलै छी नेक्स्ट वीडियो में, तब तक के लेल बाय। कर में दोसर सैता भतरा के मुरी मोचाय देबहुगे, भले हम नहीं जीबै तोरो गोली मार देबहुगे।